मुरी मोचरा टीवी लाइट देलकै आ डिश नहि आनि देलकै। डिश के कहै छी लाइन लगा देला, डिश के नहि लाइन लगा देही के। आइ पहिने देखबै छियै एकरा हम, कनि डिश के लाइन कनि लगा दू तब एकरा हम देखबै छियै। हम नहि जकरा हम दिने नहि ने एकरा जे हमने देखा देलियै दिनक चाँद ने रातिके चाँद, तब एकरा देखबै छियै हम। दू बोरा गहूँम रही बेचने, ओहो दिना कहली जाके ये डिश के लाइन कनि लगबा लिअ, डिश के लाइन कनि लगबा लिअ, कते निमन सीरियल सब दैत रहै है। आ एकटा निमन दवा सुनी ना, कान में तीसी के तेल धऽ कऽ कान में जमा कऽ सुतल है। मुदा हम ओहिसँ निमन तऽ हम जनकपुरे में छलियै, कते निमन हमर माय छलै टीवी लगा देने, भैंसी बेच के छलै डिश लगा देने। आ ई बजर खसुआ मुड़ी मोचरा टुनकी वाला हमर बाप देलकै ढौआ, ओहो वाला दारुए पी लेलकै आ डिश के लाइन लगा दे। आइ कनि नहि लाबुक ना, आबुक ना, पहिने बढ़िया से दे, नहीं जाय कदीमा के लत्ती जी खा जे चतरा देली ने एकरा तम हम देखबै छी। हम आइ उठा उठा बाजार में टुनकी वाला मचोरा बाजार खसुआ के भादो के बोल जी खा। ये जनकपुर वाले, जनकपुर वाले, ए अरे मोरी जनकपुर मचरा टुनकी वाला, अरे तू दिने में दारू पी के चल लगा फेरू दिन की में दारू नहीं पिए छै तऽ रात के दारू पिए छै जनकपुर वाली। अया ई कथी लटकेने आ छियै सब ये? दिन कहि दियै घर में टीवी लाब देलियै, डिश नहीं लाब देलियै, डिश लाब लियै एंटीना। डिश से याद रे मुरी मचरा। हाँ। डिश के लाइन ले लिया। डिश के लाइन तऽ अब लाइन है तऽ सब पूरा विश्व के यही बता के लाइन जेतै। विश्व के? ई नेपाल के एंटीना है। कौन? ई ई नेपाल, हाँ। ई कौन नेपाल? ई नेपाल के एंटीना है? पूरा नेपाल के। ई कौन एंटीना है? जनकपुर वाली, आप अहाँ घरे बैठल सब कुछ देखबै, हम लाइव देलू। हाँ, ई एंटीना, एंटीना तऽ गिर गेल। नहीं गिरले, ई की छियै? हाँ हाँ। ई पूरा विश्व के एंटीना है। अच्छा अच्छा, मतलब पूरा विश्व के एंटीना है। हाँ। आ में से कौन चैनल देखते हैं? एहिमे से पूरा ई मैथिली चैनल खोलबै तऽ एहिसँ देखात नेपाल से। हाँ हाँ आ हाँ। नेपालियो आ, एहि चैनल से? आ ई पूरा चाइना के सब न्यूज देख सकै छियै लॉकडाउन में। आइए। हाँ। ये आई में कौन चैनल पकड़े है? एहिमे जनकपुर चैनल पकड़े, जहाँ के नैहरा के माय बाप सब एहि चैनल से देख लेत, पूरा नेपाल के बात देख लेबै आप जनकपुर दैया, वाली। दैया। आब अहाँके कतौ नहि जाय पड़त। ये पक्का? पक्का। ये हमरा बाबू भाई के देख लेबी आई में। आ सब दिन कह रही जे हमरा घर में टीवी जा कुछ नहीं मर्दबा लगा दे छै, आब देखियो सब चैनल पूरा विश्व के चीज देखबै अहाँ। मचरुआ टीवी चैनल नहीं आइन दे छल त नहीं आइन दे छले, आइन देलके तोरा माय बाबू के देखो वाला चैनल आइन देलके। हाँ। आइए। हाँ, बोलो। आइए में कौन चैनल? आ एहिमे पूरा चाइना के जतेक वायरस धेने छै बेमारिया सब एही में देखा। नहीं ये वो हम चैनल हम नहीं देखबे। हाँ? के दीदी, के दीदी, ये मुरी मचरा टुनकी वाला, ई चाइना वाला, फोती वाला, हैजा वाला। त मोरबे उ त कोनो अपना आर थोड़े मोरबे। नहीं, ये ओकर नाम अनिलू, ये चाइना वाला, ये बाजार खजुआ। ए, अहाँ काने जे किया, सुनू ने। नहीं ये हमरा चाइना वाला चैनल वापस कर देबी। चाइना वाला है, चाइना वाला वापस नहीं करबे तब घर बैठल समाचार केना बुझबे? रे मुरी मचरा खाली कोरोना के समाचार देत रहे चाइना वाला चैनल। कोरोना के तो अपना घर में थोड़े होते कोरोना, टीवी से कोरोना निकलबे नहीं करते। ये कोरोना से याद आयल, हमर माय तऽ दू बोया में कोरोना के अचार बनेने। कोरोना के अचार कनी बाँट लेब जनकपुर वाली, कनी दिया खेबै। बजर खसुआ कह के जीव में से हुर हुर पानि खसऽ लगल, हमर माई से जनकपुर ने बनेने। ए जनकपुर में बने ना? हाँ। हम तो कहली अहाँ के घर में देने से कहली कनी खा लेबै जनकपुर वाली। हाँ ये ए कनी हमरो कोरोना के अचार दिया ने खेबै, कहलियै माय बना देने ये। मुचरवा के जीव दऽ हुर हुर पानि खसऽ लगले। ये हमर माई बुया में बना के वही ठाम रखने हँ अचार जनकपुर में। जनकपुर वाली, जखनी अचार के नाम लेलियै ना हमरा जी से पानि हुर हुर गिरैये। छे छे छन रहा गिरवा करतो के हे ये। हाँ। सुनो ना, हम कनी पकड़ा के अबै छियै आ कहलियै ये बीच में कथी की पकड़ा के आबै छियै? उ अथी डिश के लाइन हमरा कहलियै हमरा बाबू माई के देखे के बड़ा मन आब अहाँके पकड़ाबऽ नहि पड़तै, ओहिठाम जेबै अपने पकड़ऽ लागतै सब चैनल। गे दीदी, गे दीदी। हुर हुर पकड़ा। हाँ। हाँ। आ कहलियै ई वाला अंटीना कथी के है बिचला मुड़ी में? पूरा विश्व के है। के my, के my गे दोई बजर खसुआ होई ओकरा। अब हम पूरा ओहि चौकी पर बैठल रहबै ना। हाँ। अहाँ रहबै खाट पर, हम रहबै टाट पर। ये आ कहियो कहियो गप करबै टीवी लग बैठ के नीचा में खाट पर। एते ये हम अबै छी डिश के लाइन दऽ। जाओ जाओ, गेलै ये डिश के लाइन देलक। आ लाइने हेतै कि ताइने हेतै बाबू, कुछो नहि बढ़तै ओहिमे। ए ये कुछो नहीं आबै है, ये कुछो ना पकड़े ये। बढ़िया से पकड़ो ना, निक से दाबि के पकड़ो रे तब मोर पकड़तै। मजरा हमर औरी दुखा गेल रिमोट के बटन। बटम दबै दबै। बटम ओकर बैटरी हिलल हत, कनी बैटरी हिला के देखियो। ये नहीं हिलल है, ये पकड़ देना करे ये दूर जो। कुछ ने पकड़े छै। ये उ तो कुछ बोलबे ना करी है, इधर लाइटे ना अभी बढ़िया से। सब कुछ आवे के चाहिए, एंटीना एहन बढ़िया ओरिजिनल कंपनी के जे तऽ नहि हेतै। मां ये करन टीने टियर भ गेलै तब ना पकड़ेगी। टेढ़ भऽ गेल छै। मां ये तऽ कनी घुमाउ फिराउ एंटीना के। हाँ हाँ सीधा आप पकड़ा के अब। आप आप जा तो दौड़ के कनी पकड़त। आप पकड़त, आप पकड़त। ये नहीं पकड़े ये। नहीं पकड़े ये। कनिया घुरा फुरा के चैनल के दाबियो, कोनो ने पकड़े ये। ये हम तो वो चाइनो वाला चैनल पकड़े ले नहीं पकड़े है। ये दीदी के दीदी ये कर चैनल फेरो है बुझाया जाती बगल। की भेल रे? एना करियो त ये हमरा बुझाया के ना ई टावर नेटवर्क के कट जाई बुझाया ही। आब आयल टावर। रुकू कनी। जाके देख कहू त। ये नहीं पकड़ी आओ से नहीं है। कोई ने हुलकी मारे ये? कोई नहीं है। माइयो ने मारे यहाँ हुलकी? हमर माई नहीं मारे। अहाँ के बहिन? वो नहीं मारल के उ। कुतो तुतो ने हुलकी दै छै? कोई नहीं है। आप कहू जब कुतो ने हुलकी दै छै किया त हम त एकर रिचार्ज ने करे न छै त हुलकी देतै की एमे? कथी कहलियै ये? नहीं कुछो ना। हाँ कथी बजे एक बेर आरो? नहीं हम कथी रिचार्ज खेरल रहे की। हाँ रे बाजार खसुआ तो तंटीना तो लैलक तब ओहिमे लिखायल अथी छलै अबैत कृपया रिचार्ज कराउनुस, मतलब कृपया रिचार्ज करवाइए। रे टुनकी वाला बुरी तऽ हम भरैत रहियै रिचार्ज, ओहिमे कहलकै कृपया माफ करनु होला खैदा में पानिये छै ने। हाँ अब ओहिला तू रिचार्ज ना कैलियै। हाँ आब तोरा हम ना सिग्नल तोहर चैनल सारा ठीक करै छियौ, आब हमरा हाथ में चलि गेल। की तू ठीक करबी? हम पूरे ठीक से पकड़े तो दो आप पकड़ल कोई को बेर। कृपया इस टीवी का जितना भी चैनल है ना, हाँ। वो अभी व्यस्त है। सब व्यस्त है। अभी ये चलेगा पति पत्नी का पवित्र एगो रिश्ता। बाबू, एगो बाबू, की ले बोले खिस्सा? एगो आप ना कहो, आप ना ये कहो कहो। पति पत्नी का पवित्र रिश्ता की ले मचरवा। एगो आप कहियो ना। रे बुरी मचरा किन आप ना करबो। या दीदी या ई दाई चचरी है जे उ माछ फसबै खेत सब में घुसिया सब मछमारा पकड़ लेलकै रास्ता में, पैसा देली कहली जनकपुर वाली जो एंटीना लगाबियो, हम गेलियै सब पकड़ लेलकै कहलकै की ए बाजार खसुआ अरे तोरा कोई ना बेवकूफ के करो ना बनावे सकले त तू जनकपुर वाली के लगा रे बनावे रे टुनके वाला रे। अरे मुड़ी मचरा अरे अरे बाजार खसुआ अरे दुनिया में कोई नहीं जो जनकपुर वाली के मूर्ख बनाते रे टुनकी वाला। अरे मिथिलांचल के छौड़ी छियै रे तोरा की बुझाइ छै रे बाजार खसुआ। ई ले ई ले जनकपुर वाली आब हम कहियो न जेबै जाइत रहियो पैसा लागे डिश आना। हाँ। ई गोड़िया सब ढेर के कहलकै जुआ खेल, जुआ खेलैत रहियो ना। हाँ। जुआ में सब पैसा हारि गेलियो, हारि गेलियो जनकपुर वाली तब ई दए देलको हमरा, बोका देलकै कहलकै एंटीना लए ले जो घर। आब कहियो न जनकपुर वाली जुआ नहीं दारू पीबो। आबो तो माफ कए दे जनकपुर वाली आप। हमर एंटीना वाला ठोआ के पीला का दारू था सोचारू टुनकी आबो वाला। माफ कए दे जनकपुर वाली आप नहीं जेबो बाबू। मोरी मचरा टुनके वाला बार बार माफी मांगे छे आ बार बार तू एक आप गलती कहियो करै न गलती छे। करबो तो ही हो। चल जब छोड़ के जनकपुर त रही है ठाठ नहीं गो बाप एगो नहीं जो तुम ही हो माता पिता तो ही हो आ तो ही हो मोगी मुनसा हम ही हो। अरे बाजार खसुआ तो पहले ही बात कर देता माफ नहीं कर देती है। ओ बाबू माफ कर दली। ओ ये अब कान ने जंगल वाल चुप ने कान ने कान चुप आप। मुरी मतरा में लोग नहीं गिरी है। तू काने जी हमरो छाछी फाटे छै। आय, सुनू ना पक्का आनि देबी ना डीसी। पक्का किन के आनि देब, आब जाइ छी काल्हि भोरे आनबै डिश। आब कहियो ना तो मिस। कान पकड़ियो त कहियो ना तो मिस आप। आ दू बेर तीन बेर उठ बैठ कर लियो त। उठक बैठक हाँ। करबो। हाँ। आ लोग जब करे लागते घर में तब त निमने ट्रेनिंग लेती की। हम करे छियै त करे छियै, जे कोई देखिया कोई न करिया भैया। भेलो देखिए एक बार बैठ लियो। उठ उठ लियो। बैठू। बैठ लियो। उठ उठ लियो। ये सुनू ना। हाँ। हमरा त मास्टर जब रहलै ने हमरा याद होत भगलू वाला दिन हम जो जली पढ़ नहीं जाइत त हमरा मास्टरे ने उठी बैठी करबै छलै। हाँ। त गलती कैली तब ने उठ बैठ करलकै। हाँ। अहाँ गलती कैली त उठ बैठ कैली हम ना। कलियै ना, हम घरे में केलियै, हमरा कोई नहीं देखलकै। पूरा पब्लिक देख रहल यऽ, जल्दी जाउ। पब्लिक देखै छै? हाँ, ना तऽ अहाँके चैनल चेंज कर देब, जल्दी आउ। गप्पा जोनेरा मुड़ी मचरा। हाँ, अहूँ से कहै छियै, जाइ छी चैनल के डिश लाबै ला तऽ चैनले लऽ के आयब, नहि तऽ एहन ओहन चैनल लऽ के नहि आयब जे अहीँके चैनल बदलि देत। चलू, डिश के लाइन लऽ कऽ अभी अहूँ सब टीवी देखै लए।